अहाँ आइया से कनिका साइड भ जाए। ठीक है भैया के आबऽ के टाइम भेल है। गेना का विष्णु भगवान जका सुतू। अच्छा आ हम लक्ष्मी जका जतै छी। हां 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 ठीक है ठीक है सुती छियै कोई ना आइना ना सुती है। हे भगवान ये मर्दवा के जरवा के चक्कर में कौन काल बेसाही ले लिए। चू चाचा चाचा अच्छा अच्छा चू चाचा काका। हां आयो काका आइ काल्हि त अहाँ बैसबो ने करै छियै हमरा सब लग। देखा कनिया हमर मूड न सनकाब, ओहि दिन के बात हमरा याद हेबे है अभी तक। देखू काका गोर लागै छी। हां बाप दाखिल छी अहाँ, मस्ती मजाक में ओना भैया जाय है तो वही बात के ल के जे अहाँ उड़बै त ठीक नहीं है नै? बैसू ना। अच्छा ठीक है बैठा बैठा। आयो काका केना अहाँ बैस रहली लग में जानी जाइत के बैसा दो ना ओने घुसकू ना अहाँ। कहिया चुचा चा हां चाचा ना चुचा चा चा। अच्छा हम कोनो नहीं बुझलिए बात, बैठते त एगो तोड़ लेबै से। दिमागे काका यो बुझ गेलियै। हां त वही लागी त तू बैठबे ला चाहै छ हमरा सब के नै? नहीं नहीं तोड़बै बैसा दिउ ना। अरे चुचा चा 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 चुचा। कते बुझक्कर लाल बुढ़बा गे my गे है उतने टा आ बुद्धि गिरह गिरह में भरल है सरद। कहते कहते कखनी मसरवा बुढ़वा औतै से नहीं जाने। पैसा वही ना आबी है तनका जोर से जतियौ ना। हे भगवान कान के जाली फाड़ देत। ई मसरुआ के जरबा चक्कर में हम अपने फेरा रहल छी। या बाबा रीना या रामर बा। हां चल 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 छिछियै नी वाली कथि भेल भौजी कैला ओना खिसिया गेली? कत छिछिया ला चलिया चल गेल। आधा घंटा से जतबे त जतबे त हाथ दुखा गेल। कनी जाओ ना भैया के देखियो ना कत गेल भैया। देखियो चारू कात। ए कते काय काय करै छी? आया हे 10,000 में कते हमरा खरीद लेली जाउ टका से मालिश कराबै छी। त केना करू जाउ हम? ना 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 कनिका काम सबटा होते काल के मेहनत बर्बाद सीधा करू। ई मसरुआ मरि गेलै कत पजरि गेलै गे गे कोन झमेला में पड़ि गेली। ई धचिया ही ननद के नहीं छोड़बौ। भैया ओ भैया ओ कत्ता छा ये दैया कहाँ कतू नजर अबिया भैया हो दैया गई। ए कलकतिया वाली ये कैला धीरे धीरे जा तू ना। मतलब भरो रात जीतते रहो। अहाँ के ढौआ लेने छी त जिंदगी भर तक जीतते रहो। हैं दादा के हम दा या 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 जाओ हम या जाते छी। ए जे हमरा ताकत है है ने या भौजी ये कत्ता कत्ता भैया के ताई कैली कत्तो नी नजर आलै। जेवन यहाँ छी खेलरी तेना भैया खेलरा। ये भौजी हम तो अही ला सोती छी ना उठ जाइया भागो जा। फंस गेली फंस गेली कत चाची ला मुंह पोछि दे छी। हां ए ए भैया कौन नमूना पीस के उठा के लाने छी घर में? मालिक है मालिक मालिक। तुम माने तुम माने ए मोगी ए कौन नौटंकी करने छी अब घर में तू? नौटंकी ना ई हमर ड्यूटी है। ड्यूटी? हाँ मेहनत क के दिन रात एकरा मालिश करबै गठिया बात सब चीज पैसा पर ठीक करबै। हाँ अच्छा अच्छा तब तू बात नहीं बुझबे घर के मेटर है त समझा दियो। चुप रह तू। चू चा चा चू चा अच्छा चा चा अच्छा चा चा। नहीं ना जरत रहू। अहाँ लड़की के नौकरी करे छी हम अपन बुढ़वा के मर्दवा के नौकरी करे छी। कते बोली कराए भगवान एकर बोली बंद भ जाए। ए उठ के बैठ उठ के बैठ। देखना तो दम नहीं आवाज मारे जरा पूरा पत्थर मारे पत्थर। त मारते ने मालिक है मालिक। ए खबरदार बेसी नहीं बाजू। ए हैं कलकतिया वाली ई 2 फीट के पिटना के कर है? घर वाला है। घर वाला? हाँ। तो घर वाला है तो की भागल है? 10,000 रुपया दै छियै, वही ना नहीं जाती है। कहिया कहे गैया कोरा कान में झड़ पड़ी है। ठीक। हाँ। चाचू चूचू चा। हाँ कह दाई जमे कुछ चूचू। अरे ए तू एकरा कहिया ओते मालिश करै छियै? तोरा कोन चीज के दिक्कत हौ? दिक्कत है। कथी के दिक्कत है? सब चीज के है। कौन सब चीज के? साई के दिक्कत है। ए हां आ के मतलब तू एक आदमी बियाह करबी? त करबै नै, अहाँ त अष्टा के लक घुमा भौजी कपन मंडल फोड़ देबो सार बेटी काट के। ए ए ए ए मालिक मालिक आज ड्यूटी भ गेलै, काल्हि खमा 4 बजे यहाँ आय। हम करुआ तेल में लहसुन सब कदका के रखने रह आ पूरे देह के मालिश क दे। हटै तलिया तेल के गरम कर देबे तनी। होते होते जाय छी अभी। जा जा जा। हां bye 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 bye. तब जाय छी। आई के बुद्धि ई कोन मालिक छलो गे? हाथ में जूता लके गेलो बा। कोना मालिक रहे? अहाँ देखै छै लड़की के मुंह के खियाबऽ के अहाँ के मालिक नौकरी देने है। तहिना नौकरी 10,000 में ओहि मर्द के जाँता के पीचा के कपड़ा खींचा के नकटी पोछा के कांची पोछा के हमर त एना कर न, एगो काम तो छूटा गेलो। टॉयलेट जे तो करे न त उहो पंछुआ करे ला चल जिए। जा कह के त बिसरि गेलिए पंछुओ करेबे। हे खबरदार, हम नौकरी करे से कहला देह जरैया। चचा चा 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 कथी हाथ खाबी जाए? अरे हमरा हमरा मालिक के देख आत्मा जरैया न। हमरो मालिक बैठ के देख के तो आती हो कहीं हमरा फटे हो। नहीं फटेगा, नहीं फटेगा। हमहू जत रहे, हम दुनू प्राणी ड्यूटी जा। ई तोरा सब देख लेबो। यार यार ना बउआ ये या तो लाग गेला या बउआ या बउआ या ये यहाँ के भैया तो जोर के भुस्सा भ गेले। से कहै छी कते नीक उपाय बता देलियै, चट से डाँटि दै छी हमरा। ये सॉरी, हम त देखलियै ओकरा के न बजबे करै छलै न, से हमर माथा घूमै छ। एगो बात कहू भौजी? कथी? ई त शुरुआत है, भैया के जे नहीं बर्दाश्त होती न तो चाइनीज के ठेल देतै आ अहाँ के गोर पर गिर पड़त। या बउआ ओही ला मरै छियै बउआ। ये भौजी उ दिन त देखब, लेकिन उमर दबा एते जोर से बजी हमरा त कान फाटि गेल, हम भगलियै सोझे। हम ओतऽ काले जतलियै दुखाय के चाही गट्टा से दुखाय कान के कहै छी। आइ कथी सब खाइ छियै? मुर्गी तरकारी खाउ न खाउ। हम खाइ छी नराइल छराइल। कहलियै चलू न कोनो प्लानिंग बनबै छियै। कथी के यै? कथी के? सोना के, सोना चोरबा के। आइ यै यहाँ के मन केना चेंज भ गेल? यै जनानी कहै जिया डोले डोले मनबा डोले डोले तेने डोले गेलै। यै यहाँ में आ गिरगिट में कोनो फर्क नहीं रंग बदलला। यहाँ टाइम टाइम पर रंग बदला सकै छियै, हम कथी छियै? यै हमरा केना ओहि दिन गारि पढ़लियै या सोना के बात लेलियै त प्लानिंग बनेबै कि नहि? कि अकेला हम चलि जाउ मिशन पर? नहीं अब यहाँ कहबे करै छी त बना लै छी नहीं। हाँ त होतै, मगर देखू ओहि दिना जिका मारि नहीं खियाब। हम अपने मारि खा लेली त अहाँ के कथी मारि खियाब? अरे एगो बात कहता, हमरा घर पर जे आदमी पूछे हो कोई जे कलकतिया वाली के घर कहाँ है तो कैला नहीं देखे की ओहन बात नहीं है। हम ओकर नाम एहि लऽ कऽ कहलियो कि ओ आदमी केहन रहे, नीक रहे कि खराब रहे, ताहि दुआरे निकलियो कहूँ तोरा घरे चोरी करी तो डकैती करू तो। ए एते बात तू सोच ले नहीं? हाँ? बड़का उचित वक्ता छे। कहूँ तोरा घरे जे चोरी कर ली तो हमरा मारते नहीं? ओहुना तोहर चाल सब दिन के नहने रह गेलो रे गानी वाला। हां वो ते सोच ले तैयो खेले आ नहीं सोचते वैसे नीमन कते निक रहता। हैं मोर के रे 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 केहन भ गेले रे, हमरे घर पर कैला लागल छे, एको गो काम तो नहीं पूरा होबा दै छे। मसुआ आइ दिन से कोई पूछतो त हम कहि देबो तो। हां कहि दिया जो निकाल निकाल गानी वाला कहीं के जखने कोनो काम करी त बेच नहीं आबि के भदवा बनि जाइए, भदवा छोड़ि देलियै ने त छर छल्ला त नोचि लितियै।